सब झूलू, झूले जे जाओ। आ एक गोटे के कोरा पर एक गोटे। अबे जकरा जकरा बाकी है से पूगू जल्दी जल्दी, हम नहीं पूगब। हम कन हम फोटो थाकि गेलहुँ, आब बहुत थाकि गेलहुँ। ताहि 2-2.5 घंटासँ बेसी हम किछु नहि करै छी ने। नहि, हम बहुत थाकि गेल छी, आब हमरा नहि हैत। ई सब जवान छथिन, हमरा बहुत तंग करै छथि, हम थाकि गेलहुँ, बूढ़ छी। जवान बनबऽ के कोशिश ई में सब छी नहि लागल बुझै हमसब। छथिन, ई सब बुझै नहि छथिन, हिनका सबके ज्ञान नहि छनि, ओते व्यास नहि ने भेलनि जे बुझथिन, ताहि दुआरे अज्ञानी सब छथिन। की करबै, की करबै, नहि बुझै छथिन किछु नहि, सब बुझबे नहि करथिन। जवान जुहान छथिन, अपने जवानी जकाँ जहिया हमरा हमर सबके बुझै अवस्था छथिन। हेतै, हमरा सबके ख्याल हेतै। ठीक की कहै कहै छी छी? चाची। भए गेल। हँ, कनिटा हमरो फोटो लै लिअ। सब ठाढ़ हो, बूढ़ जवान, बूढ़ जवान सब ठाढ़ हो। सबके कनिक वीडियो बना दै छी। आओर सबसँ जवान तऽ हमही छी, ताहि दुआरे अहाँ सब चिन्ता नहि करू। हँ, देखियौ ने, ई सब सब छथिन सब बूढ़, देखियौ हमही टा जवान छी एहिठाम। देखै जियौ अहाँ सब। हँ, देखियौ, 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 सब बूढ़के देखियौ। देखै छियै? देखियौ, देखियौ। डाँट बहुत मोन खराब, दुखित छलहुँ ने, मोन दुखित छलहुँ। आब बुझै नहि छै, हम जोश पर झोंक पर आयल छी।